छी, लेकिन ओकरासँ पैसा लेबै। हेलो। हेलो। कतऽ छियै? छियै, चौक पर छियै, चाय पियै छी। अहाँके तऽ एको बेर हमर ख्याले नहि रहैया। चौक पर घुमू, टोला मोहल्लामे घुमू, ठीक छै? कतऽ छियै अहाँ? हम कतऽ रहबै, घरेमे छियै। सुनू ने, आइ बहुत सुनहरा मौका यऽ। आज जाउ घरे मिले ला, की कोई नहि छै घरमे, दुनू आदमी एन्जॉय करबै। ठीक, झूठ नहि ने बजै छी? आउ। आउ ने। ठीक छै, आबै छी, चाय पियै छी, आबै छी। जल्दी आउ। ठीक छै। चाय ताय छोड़ू, चाय आर नहि पियैके छै, जल्दी आउ। ए भौजी। देख, अच्छा ई कहू बौआ। हाँ। जहियासँ अहाँके बियाह लागल तहियासँ अहाँ हमरा अङ्गना घरके रास्ता छोड़ि देलियै। की यौ, अखन कनिया नहि आयल से भूलि गेलियै? हमरा बुझाइए कनिया आयल तऽ अहाँ इहो चिन्हैसँ इनकार करि देबै जे हमर भौजी छी। देखियो भौजी, एहन बात नहीं है। मेन बात है कि लगन लागल है ना, तो भाई यार घर से बाहर नहीं निकले दे है। सब मना करे है, माय भौजी सब कहे कि जकरा लगन लग जाए ना ओकरा घर से बाहर नहीं निकलेला, ताहि दुआरे नहीं आबै छली। ओ तऽ भैया के खोजे आयल छलो काम से। अच्छा, की काम है भैया के? ओ कनि बाजार करे के, बाजार के सामान सब लाबे के ने भोज भात के। तऽ भैया के जान पहचान है किराना दुकान में जे रहे है, काज करे है। तऽ हाँ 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 तऽ कहलिए कि कनि कम से कम रेट में दिया जेतै राशन पानी सब, जते सामान सब होय भोज भात के। देखी, अब भैया से काज हेतै कि अब भौजी नहि नहि मानै छै, बहुते बात कहै छै। अच्छा, नहीं माने है तऽ लिए मोबाइल तब तक राखू, ठीक है? फिर अहाँ से बात कथी से करबै? अरे कोनो से, फेर हम दोसर मोबाइल लऽ लेबै जे महीनामे पैसा भेट तऽ अहाँ अपने आयब? हँ। ठीक है। ठीक ने? ठीक, हम जाइ छी। ठीक, आबैत रहो। चल भाई, पैसा नहीं सही तऽ मोबाइल तऽ हाथमे एलै ने। वैसे भी हमरा छोटका मोबाइल है, आब बड़का मोबाइल से वीडियो कॉल करेंगे, मजा आएगा।